नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करी हेडलाइन से। सर्लाही में अपरिचित व्यक्ति गोली प्रहार केला से एक गोटे के घायल भेल। कांग्रेस संसद के बैठक, संसद दल के नेता आ विधान परिमार्जन लगायत विषय में छलफल जारी। प्रदेश सभा बैठक में शनि दिन प्रदेश नंबर 6 के नाम आ राजधानी के निष्कर्ष लगाओल जायत। उत्तर कोरिया ऊपर अखन धरि के कड़ा प्रतिबंध लगावे के अमेरिका के घोषणा। आ विश्व कप क्रिकेट छनौट खेल में नेपाली टीम आई जिम्बाब्वे जा रहल, पहिल खेल फागुन 20 गते होयत। आब समाचार विस्तार से। नाम ठेकाना नहीं खुलल व्यक्ति गोली प्रहार केला से सर्लाही हरिवन नगरपालिका 11 के महावीर तम्बा घायल भेल अछि। 19 वर्षीय महावीर के सर्लाही भरतपा नगरपालिका 7 में बीतल राति परिचय नहीं खुजल व्यक्ति गोली प्रहार केला से ओ घायते भेल प्रहरी जनौलक अछि। ना 1 क 6635 नंबर के टिपर सहचालक महावीर के धामिक में झाड़ फूक क घर घुरैत काल पिट्ठी में गोली प्रहार केने छल। नेपाली कांग्रेस के तरफ से निर्वाचित सांसद सबके बैठक शनि दिन बैस रहल अछि। पार्टी के तरफ से प्रतिनिधि सभा, राष्ट्रीय सभा, प्रतिनिधि सभा क सांसद संयुक्त बैठक कांग्रेस संसदीय दल के कार्यालय सिंहदरबार में बिहान 9 बजे बैठबाक बोलाओल गेल अछि। बैठक में संसदीय दल के नेता गठन, विधान परिमार्जन लगायत विषय में छलफल हेबाक कांग्रेसक प्रवक्ता विश्व प्रकाश शर्मा जानकारी देलनि अछि। बैठक में सांसद सब विधान के निष्कर्ष लगा कऽ संसदीय दल के नेता में चयन करे के प्रक्रिया शुरू करबाक धारणा रखने छलथि। तहिना कऽ ओहि आधार में रवि दिन बैसयवला केंद्रीय कार्य संपादन समिति के बैसार विधान बारे निर्णय करबाक कांग्रेस जनौलक अछि। कांग्रेसक प्रतिनिधि सभा के 63 आ राष्ट्रीय सभा में 13 क 76 गोटे सांसद रहल अछि। प्रदेश नंबर 6 के प्रदेश सभा बैठक शनि दिन बैस रहल अछि। बेरिया 1 बजे के लेल बोलायल गेल बैठक प्रदेश नंबर 6 के नामाकरण आ प्रदेश के स्थायी राजधानी तोकबाक आ प्रदेश के उपसभामुख पुष्पा धरती मगर जानकारी देलनि अछि। एमाले, माओवादी तथा कांग्रेसक संसदीय दल के नेता सब बैठक के प्रदेश के नाम आ स्थायी राजधानी के सहमति तोकबाक दावी केलक अछि। एहिसँ आगा बैसार में बहुतेक सांसद अनुपस्थिति भेलाक बाद बैठक शनि दिन बैसबाक क सूचना टाँसल गेल छल। बैठक में अनिवार्य उपस्थिति हेबाक लेल सब दल के सांसद सबके व्हिप जारी कयल गेल अछि। प्रदेश के राजधानी नाम बारे 2टा प्रस्ताव संसदीय दल में दर्ता भ चुकला से ई प्रस्ताव के शनि दिन बैठक में निर्णयार्थ पेश करबाक कार्यसूची रहल अछि। हाथी के आक्रमण से सप्तरी के कंचन स्वरूप नगरपालिका 5 स्थित पथिरिया में मारल गेल 2 महिला के परिवार के राहत वितरण कयल गेल अछि। कंचन स्वरूप नगरपालिका वार्ड नंबर 5 वार्ड अध्यक्ष कैलाश शाह आ वार्ड नंबर 5 समिति सदस्य समेत सहयोग में जुटल आ फागुन 1 गते मंगल दिन जारैन कोसी टापू वन्य जन्तु आरक्ष में जाइत काल हाथी के आक्रमण से वार्ड नंबर 5 पथरी नारायण शाह के 35 वर्षीय कन्या मंजू देवी शाह आ रटीरहा मुखिया के 45 वर्षीय कन्या दुर्गा देवी मुखिया के जान गेल छल। मृतक मुखिया शाह के परिवार के 100 किलो चाउर, 5 किलो दाल, 25 किलो चूड़ा, 10 किलो भूजा, 50 किलो आलू, खायवाला तेल 5 लीटर, नून के 5 पैकेट आ मसाल 5 किलो वितरण कयल गेल अछि। एम्हर कंचन स्वरूप नगरपालिका वार्ड अध्यक्ष के कैलाश शाह वार्ड नंबर 5 कार्यालय से वार्ड समिति के बैठक के बाद समेत कंचन स्वरूप नगरपालिका के थप राहत के लेल सिफारिश कयल गेल आ अखन धरि राहत के सुनवाई नहि भेल सेहो दुख व्यक्त कयलक अछि। मृतक मंजू देवी शाह के पति नारायण शाह घटना भेल 11 दिन धरि सेहो मेयर अखन धरि नहि आयल से आरोप लगौलक अछि। हाथी पाइले रोग निवारण के लेल सरकार शनि दिन से दवाई खुआबाक अभियान शुरू केलक अछि। शनि दिन आ रवि दिन सोम दिन क 24 जिला में दवाई खुआबाक अभियान संचालन करबाक इबिडियोलॉजी तथा रोग नियंत्रण महाशाखा जनौलक अछि। पाँचथर, इलाम, झापा, भोजपुर, धनकोटा, मोरङ, उदयपुर, लमजुङ, पर्वता, बागलुङ, कपिलवस्तु, दोलखे, दाङ, बाँके, बर्दिया, बझाङ, बाजुरा, अछाम, डोटी, कैलाली, दार्जुला, बैदिङ, डेलडुलधुरा आ कंचर रूप में अभियान चलाओल गेल अछि। हाथी पाइले रोगक औषधि 2 वर्ष नहि पुगल बाल बालिका, गर्भवती आ 7 दिनक सुतकेरी महिला तथा आरो कोनो रोग के शिकस्त बिरामी के नहि खेबाक होइत अछि। हाथी पाइले विरुद्ध औषधि आ दवाई खेला से पेट में ई औषधि नहीं खाए सेहो डाक्टर सलाह देलक अछि। नेपाल में हाथी पाइले रोग निवारण अभियान सन् 2003 से शुरू भेल छल। सरकार केंद्र में प्रधानमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय सहित 18टा मंत्रालय रखबाक निर्णय केलक अछि। शुक्रदिन बिहार प्रधानमंत्री के सरकारी निवास बालबाटार में बैसल मंत्री परिषद के बैठक प्रधानमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय सहित 18 सदस्य मंत्रिमंडल रखबाक निर्णय केलक अछि। बैठक से सरकार के कार्य संपादन नियमावली के परिवर्तन क मंत्रालय के संख्या मूलतः 17 प्रधानमंत्री के कार्यालय सहित 18 होबाक कायम करबाक निर्णय कयल गेल वातावरण मंत्री लालबाबू पंडित जानकारी देलनि अछि। नेपाल सरकारको कार्य सम्पादन नियमावलीलाई परिवर्तन गरी मन्त्रालयको संख्या मूलतः 17 र प्रधानमन्त्रीजीको कार्यालय सहित जोड्दाखेरि 18 हुने गरी निर्णय भएको छ। तत्कालीन सामान्य प्रशासन मंत्री केशव कुमार बुढ़ातुती के संयुक्त में गठित अधिकार संपन्न संघीय प्रशासनिक पुनर्संरचना समिति प्रतिवेदन के आधार मान केंद्र में 18टा मंत्रालय रखबाक निर्णय केलक अछि। जनकपुर में सुरक्षा आ न्यायिक क्षेत्र में जनता के सहज पहुंच के विषय में सरोकार वाला निकाय संग संवाद भेल अछि। सर्च फॉर कॉमन ग्राउंड के सहजीकरण में नेपाल पत्रकार महासंघ धनुषा के आयोजना में महासंघ के सभा हॉल में भेल कार्यक्रम में उपस्थित स्थानीय सरकार प्रतिनिधि, सुरक्षाकर्मी, महिला अधिकारकर्मी, संचारकर्मी आ युवा सबके सुरक्षा के आ न्याय के पहुंच रखबाक चुनौती, समस्या, जटिलता के विषय में प्रकाश पारल गेल छल। सीमाकृत जे छै कंसेप्ट अखनो जे छै समाज में पुराने कंसेप्ट छै, लोक के प्रहरी प्रशासन लग जाय में हिचकिचाहट होइ छै। ओहू दुआरे जे छै से मीडिया के जे छै से बहुत ही महत्वपूर्ण रोल छै। तऽ आब जखने गाँव गाँव लेवल में एकर दायरा मीडिया के जे छै से बढ़तै, ओकर सुरक्षा जे छै से सबलीकरण हेतै, तऽ हमरा लगे जे छै से ओ विपन्न वर्ग आ ओ जे छै से ओकर एक दोसर के जे संवाद के मार्फत से जे छै से ओकर जे छै फ्लो जे हेतै, ओकर जे गुनासो जे हेतै से प्रशासनिक निकाय तक जे छै से नीकसँ जे छै से पहुँच सकतै। सँगसँगै गएर त्यहाँ जोड दियो भने अवश्य पनि त्यो न्याय पाउनेछ। त्यो जुन पीडितको बुवाले मसँग पनि कुरा गर्नुभएको थियो, मृत्यु हुँदाखेरिको र कति बजे भयो के भयो तर हामीलाई यतिखेर अब के अरे जानकारी भयो, त्यो कुरा पनि अलि राम्रो हामीलाई जानकारी छैन भन्ने कुरा भयो। तत्कालै मैले जानकारी हुनु बित्तिकै उसलाई खबर गर्दाखेरि के अरे बुझ्दाखेरि त्यस्तो कुराहरूमा अलिकति हामी सम्पाद जस्तो मिडिया र हामी अधिकारकर्मी चाहिँ बसेर अलिकति गऱ्यो भने चाहिँ अवश्य पनि त्यो न्याय चुक्दैन होला भन्छु। अब जस्तो अस्ति ठाकुरकै घटना विभिन्न ठाउँमा भर्खर भानुचोकमा जनकपुरको एउटा हट हो भन्ने ठाउँमा जुन रेमिटान्सको पैसा छोडाउन आउँछ लुटपाटको घटना भएको छ। त्यस्ता गतिविधिहरूको कहीँ न कहीँ कारक तत्त्व छ, त्यसमाथि हामीले फोकस गर्नुपर्छ। र वास्तवमा सबैजना हामी परिवर्तन त खोज्छौँ अरूमा, तर हामी परिवर्तन आफूबाट चाहिँ हामी गर्न खोज्दैनौँ, परिवर्तन खाइ अरूमा मात्रै खोज्छौँ। र कमसेकम जुन हामी जस्तो छौँ, हामी जस्ता छौँ, हाम्रो जुन सोच छ र हाम्रो जुन गतिविधि छ त्यसको यहाँ सबै कुरा अस्पताल, स्थानीय निकाय, प्रशासनिक निकाय प्रतिबिम्ब हो। यो जुन सहरमा जुन फोहोर उ भइरहेछ, फोहोर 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 गर्ने को त हामी छौँ। हामीले त त्यसको जिम्मेवार, हामी जिम्मेवारी लिँदैनौँ, खालि आरोप प्रत्यारोप लगाउने काम मात्रै गर्छौँ। सबैजनाले आफ्नो आफ्नो सेक्टरबाट जिम्मेवारी लियो भने यो जनकपुरको कोल्डो फेरिन सक्छ। संवाद कार्यक्रम में उपस्थिति जनकपुर उपमहानगरपालिका के मेयर लाल किशोर शाह, धनुषा प्रहरी प्रवक्ता प्रवीण धितला सहित के समेत संबंधित विषय में स्थानीय जनता के पहुंच के संदर्भ में अपन अपन धारणा रखने छला। महासंघ धनुषाक अध्यक्ष अनिल कुमार मिश्र के अध्यक्षता में भेल कार्यक्रम में विभिन्न सरोकारवाला के सहभागिता छल। हिंसा त सामान्य जस्तो भइरहेको छ। खान नदिनु, गाली गर्नु, अपहेलना गर्नु, दाइजो ल्याएन भनेर, छोरा पाएन भनेर लगायतका कुरामा यहाँ चाहिँ हिंसा व्यापक भएको छ। अब अहिले जुन वैदेशिक रोजगारीको कुराहरू छ, श्रीमान विदेश जाने अनि त्यसमा आफ्नो घरका फ्यामिली, खास गरी भन्नुपर्दा ससुरा अथवा अन्य देवरहरूसँग नाजायज सम्बन्ध स्थापित गर्न दबाब दिइने, त्यो बाहेक बाहिर घरबाट बाहिरको व्यक्तिसँग बोल्यो भने उसलाई चाहिँ बदचलनको आरोप लगाएर घरबाट निकालिने र घरभित्रको यौन शोषण सहेर बस्यो भने यो ज्ञानी बुहारी भयो र घरभित्रको यौन शोषण सहेन त्यसको विरोध गर्यो भने पनि ऊ चाहिँ बदचलन भयो। यो खालको समाजमा संस्कृति जुन विकास छ यो हटाउन चाहिँ धेरै ठुलो पहल गर्नुपर्छ। पक्कै पनि एकदमै विभेदकारी सरोकारवाला सब महिला हिंसा बढ़ि गेल प्रति चिंता व्यक्त केलक अछि। जनकपुर में आए ओरेक नेपाल धनुषा तथा महिला जनकपुर में मानवाधिकार रक्षक संजाल जिला संजाल संयुक्त रूप में केने कार्यक्रम में सहभागी सब महिला हिंसा बढ़ल प्रति चिंता व्यक्त केने छल। कार्यक्रम में सहभागी अधिकारकर्मी महिला हिंसा न्यूनीकरण के लेल सरकारी तथा गैर सरकारी संघ संस्था लाखों लगानी केलाक बादो अपेक्षित प्रतिफल हासिल नहि भेल टिप्पणी समेत केने छल। अधिकारकर्मी सब महिला सबके हिंसा मुक्त होबय जकाँ शिक्षा में जोर देबय पड़बाक धारणा समेत रखने छलाह। कार्यक्रम में अधिकारकर्मी नेता, प्रहरी, समाजसेवी, बुद्धिजीवी लगायत के सहभागिता छल। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। भारत के केरल में राज्य प्रहरी एक गोटे के बाँध क पीटने अवस्था में सेल्फी ल क कहैत दू गोटे के पकड़ाव केलक अछि। उक्त घटना में सामाजिक संजाल में वायरल भेलाक बाद प्रहरी घटना में संलग्न दू गोटे के पकड़ाव क केलक अछि। प्रहरी घटना में संलग्न अन्य के खोजी क रहल अछि। सामाजिक संजाल में फैलल वीडियो फुटेज तथा फुटेज में एक गोटे नागरिक के बान्हि क अवस्था में ल क पीटित रहल सेल्फी खींचल गेल छल। मारपीट भेलाक बाद व्यक्ति स्थानीय आदिवासी भेल जनाओल गेल अछि। ओ खान खाय के लेल भात चोरा क खेने कहैत स्थानीय बान्हि क ओकरा मारने छल। उक्त घटना के सब दिस विरोध भ रहल अछि, मुदा ओहि व्यक्ति के घटनास्थल में जान जेबाक बीबीसी जनौलक अछि। उक्त व्यक्ति के अस्पताल पुगा क अस्पताल पुरियाबसँ अगाडिए जान गेल बीबीसी जनौलक अछि। प्रहरी अनुसार घटना लगते प्रहरी जानकारी पेलाक बाद घटनास्थल में पुगि क अवस्था के निरीक्षण केने छल। उक्त फोटो आ वीडियो फुटेज सामाजिक संजाल टीवी सँ प्रसारण भेलाक बाद केरल में त्रास के वातावरण फैलल अछि। उत्तर कोरियाली आणविक कार्यक्रम नहि रोकने कहैत अखन धरि के कड़ा नाकाबंदी लगबाक अमेरिका चेतावनी देलक अछि। ई प्रतिबंध के उत्तर कोरिया के परमाणु हथियार कार्यक्रम के रोकबाक आ एक प्रयास के रूप में लेल गेल अछि। अमेरिका के राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप एहिसँ आगा उत्तर कोरिया विरुद्ध अखन धरि के सबसँ कड़ा प्रतिबंध लगबाक बीबीसी में उल्लेख कयल गेल अछि। एहिसँ आगा 50 सँ बेसी बेर पानी जहाज कंपनी के निशाना बनाओल गेल जका जाहिमे 16 कंपनी उत्तर कोरियाली अछि। एहिके हैंगबंग में दर्ता भेल 5 चीन आ ताइवान के दर्ता भेल 2-2 पानी आ सिंगापुर में दर्ता भेल एक कंपनी विरुद्ध नाकाबंदी लक्षित भेल अछि। उत्तर कोरिया के परमाणु कार्यक्रम आ मिसाइल पर लक्षित करैत आयल कारण अमेरिका सहित कयौ अंतर्राष्ट्रीय प्रतिबंध सब लगा चुकल अछि, मुदा ओहिके व्यवस्था करैत अमेरिका धरि मरबाक सकबाक शक्तिशाली बैलिस्टिक मिसाइल उत्तर कोरिया प्रशिक्षण करैत आयल रहल अछि। आब खेल समाचार। नेपाली क्रिकेट टोली विश्वकप छनौट खेल में शनि दिन जिम्बाब्वे जा रहल अछि। नेपाली टोली राति 10:45 बजे फ्लाई दुबई के उड़ान से दुबई के होइत जिम्बाब्वे के लेल प्रस्थान करऽ लागल अछि। निमाबिया में भेल डिवीजन 2 के उपविजेता टीम बनल नेपाल विश्वकप छनौट में खेलक के अवसर पैलक अछि। समूह बी में रहल नेपाल प्रतियोगिता के जिम्बाब्वे, अफगानिस्तान, स्कॉटलैंड आ हांगकांग संग खेलक के भेल अछि। नेपाल के पहिल खेल घरेलू टोली जिम्बाब्वे संग फागुन 20 गते, स्कॉटलैंड संग फागुन 24 गते, अफगानिस्तान संग फागुन 26 गते र आ हांगकांग संग फागुन 27 गते हेबाक भेल अछि। दुनू समूह के शीर्ष 3टा टीम सुपर लीग में पुगबाक भेल अछि। विश्वकप छनौट खेल में वेस्ट इंडीज, आयरलैंड, अफगानिस्तान आ जिम्बाब्वे एक दिवसीय मान्यता पा चुकल आ ई बाहेक शीर्ष 3 टीम एक दिवसीय क्रिकेट में मान्यता पेबाक भेल अछि। समूह के पिछड़ल 2 टीम डिवीजन 2 में झरत। नेपालक प्रशिक्षक जगत टमाटा आ कप्तान पारस खटका विश्वकप छनौट के लेल पर्याप्त तैयारी नहीं भ चुकल आ डिवीजन 2 में हाथ पारने सफलता के टीम के होशियता आ सब जेहन खिलाड़ी के फॉर्म में रहबाक प्रदर्शन करैत आयल ओ बतौलक अछि। नेपाली टोली के सरकार शनिदिन जनही 3-3 लाख रुपया सहित सम्मान करैत प्रतियोगिता के लेल विदाई देने छल। नेपाल ई तेसर बेर विश्वकप क्रिकेट छनौट में खेलऽ लागल अछि। अंत में मुख्य समाचार एक बेर फेर। सरलाही में नहीं चिन्हल व्यक्ति प्रहार केने गोली लागि कऽ एक गोटे घायल। कांग्रेस संसद दल के बैसार, संसदीय दल के गठन आ विधान परिमार्जन लगायत विषय में छलफल जारी। प्रदेश सभा बैठक शनि दिन प्रदेश नंबर 6 के नाम आ राजधानी के निष्कर्ष लगाओल जायत। आ उत्तर कोरिया में अखन धरि के कड़ा प्रतिबंध लगावे के अमेरिका के घोषणा। आ विश्व कप क्रिकेट छनौट खेल में नेपाली टीम आई जिम्बाब्वे जा रहल, फागुन 20 गते शुरू खेल होइत। अखन के लेल अपन समाचार एतबे। अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।